नमस्कार, प्रणाम सब गोटेके। हम छी अहाँ सबके माही झा और आइ सावनके पहिल सोमवारी छियै, तऽ महादेवके दरबारमे आयल छी पूजा करै लए। ई हमर सबके अपन घरके कैंपसमे मन्दिर अछि महादेवके, ओ मन्दिरमे पूजा करै लए आयल छी और अहूँ सबके महादेवके दर्शन करबै छी और हम पूजा करै छी से अहाँ सबके देखबै छी। दर्शन करू महादेवके और कहियो हर हर महादेव। अखन हम पूजा नहि केलहुँ हँ। तऽ ई मन्दिर भऽ गेल महादेव, ई भऽ गेलथि महादेव आओर पार्वती जी, संगमे बसहा छथिन। फेर ई भऽ गेलथि बसहा, ई भऽ गेलथि कार्तिकेय आओर ई भऽ गेलथि माँ भैरवी। तऽ दर्शन करू अहाँ सब। एकर जे सामग्री अछि ओहिमे ई बेलपात शामिल अइ। एहि बेलपत्र पर हम ओम नमः शिवाय लिखने छी सब बेलपत्र पर। आओर ई देखियौ, कतेक सुन्दर अद्भुत बेलपत्र छै आओर एहिमे तीन पत्ती देखियौ केना बनल छै बेलपत्रके। तऽ अद्भुत बेलपत्र लागल हमरा। आओर तकर बाद जे छै चन्दन छनि, गङ्गाजल आओर दूध आओर फूल सब छै कनि मनि। एहिसँ हम महादेवके पूजा करबनि। देखै छियै। जटाओं से जिनके जल प्रवाह, मात गंग का गले में जिनके सज रहा है हार विश्व भुजंग का, डमक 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 डमरू कह रहा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम, तरल अनल गगन पवन धरा धरा शिव शिवम। जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। एक एकटा बेलपात जे छै से हम ओम नमः शिवाय लिख कऽ महादेवके चढ़ेलियनि हँ और ई सबसँ अद्भुत बेलपात नमः शिवाय, अर्पण करै छी। एहि संगे जे छै से प्रेमसँ कहियौ अहाँ सब, हर हर महादेव, पार्वतीपति महादेव की जय, ओम नमः शिवाय। ॐ जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा, ॐ जय शिव। शिव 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 शिव।